Hi everyone, this is Brig and welcome back to my new blog. एक बेर फेर हम सब छी सौराठ सभागाछी में। जेना अहाँ सबके पता अछि कि एतऽ 1.25 करोड़ महादेव के एक साथ पूजा भऽ रहल छै और काल्हि छै, काल्हि के डेट 13 नवंबर। तऽ ज्यादा से ज्यादा संख्या में सौराठ सभागाछी आओ और ई पूजा के महायज्ञ के सफल बनाओ। फिलहाल हमरा साथे अछि नितेश और गोपाल, जो हमर फ्रेंड छै। हुनका से पूछबे एतऽ के प्रिपरेशन केना की चलि रहल छै और हुनका से चलू पता करै छी। हाँ, तऽ हमरा साथे छथि हमर फ्रेंड गोपाल जी आ गोपाल जी से पता करबै एतऽ के प्रिपरेशन के बारे में केना की, विस्तार से पता करै छी। तऽ गोपाल जी, एतऽ के प्रिपरेशन के बारे में अहाँ ज्यादा से ज्यादा बताउ। जी, धन्यवाद। सौराठ सभागाछीसँ अपने सबके सम्बोधित कऽ रहल छी। तऽ अपने समस्त मिथिलावासीके सौराठ सभागाछीमे स्वागत करै छी, संगे आमंत्रित करै छी जे भारतवर्षमे पहिल बेर जे छै से महादेवके एतेक पैघ आयोजन कयल जा रहल है। एहिमे समस्त मैथिल ब्राह्मणके जे छै से सहयोग छनि। श्रमदान, धनदान, जतेक योगदान होइ छै, जे तरहसँ होइ छै, कल बल छल, सब तरहसँ सबके सहयोग कऽ रहल छथि। एहिमे जेनाकि 1.25 करोड़ महादेवके पार्थिवलिंगके पूजा हैत, संगे 1.25 लाख महामृत्युंजय जाप जे छै से अपने सबके ई महादेव, महादेश्वर महादेव मंदिर के कयल जायत। जे छै से प्रत्येक गाँवसँ लगभग लगभग 100 प्लस, 111 गाँव प्लस जे छै से अपने सबके एहि महादेव पार्थिवलिंगमे सहयोग करता बनाबऽ, जाहिमे पुरुष आओर महिला दुनू मिल कऽ करता, जाहिमे महिला जे छै से अपन महादेव पार्थिवलिंग बनेती आओर पुरुष जे छै से हुनकर पूजा करती। ओहिमे आचार्य रहता, बहुत पवित्र महोत्सव हैत। तऽ एहिमे जतेक लोक इच्छुक छी, किएक तऽ पूरा भारतवर्षमे पहिल बेर भऽ रहल अइ, कोशिश करू जतेक मैथिल लोकनि छै, मैथिले लोकनि नहि, जतेक भारतवर्षमे लोक छी, कोशिश करू जे एकरा नहि एतऽ आबि कऽ, ऑफलाइन आबि कऽ, भले ऑनलाइन एकरा जरूर देखयके कोशिश करी। संगे एतऽ के सौराठ सभा गाछी के प्रिपरेशन के कमिटी मेंबर छथि, जिनका हाथ में मीडिया प्रसारण छै। ओ एतऽ के मीडिया और सूचना देखरेख करै छथि। हुनका से पता करबै कि कते मीडिया वाला एला और कते के ओ मतलब बजा पेलखिन। तऽ ई छथि नितेश कुमार ठाकुर, हुनका से पता करै छियै। नितेश जी, तऽ प्रिपरेशन के की हाल चाल छै और अहाँके दृष्टिकोणसँ कते से कते लोग काल्हि आबऽ के अहाँ मतलब कते से कते लोग आबि सकै छै? काल्हि लगभग कोनो एस्टिमेट हैत अहाँ अनुमान छै जे लगभग अनुमान छै जे 1 लाख प्लसमे जे छै से महिला आओर पुरुष के जनसंख्या रहत एहि प्रांगणमे। आओर एहन तरहके जुटाव जे छै से एहन तरहके जुटाव जे छै से करीब करीब हमरा बुझाइ जे 50 साल बाद जे छै से एहन होबऽ जा रहल अइ। आइ ई वएह सभागाछी छियै जतऽ सभा लागै छलै आओर तऽ ओहिमे अहिना भीड़ हमसब सुनने छियै, हमसब देखने नहि छियै, लेकिन हमसब सौभाग्यशाली छी, हम सब एतऽके ग्रामीण या आसपासके लोक सौभाग्यशाली छी जे एते पैघ भीड़ आओर एते बड़का आयोजन जे भऽ रहल अइ 1.25 करोड़ पार्थिव शिवलिंग पूजाके, से हमसब अपना नजरसँ देखबै। आओर सम्पूर्ण मिथिलावासीके, भारतवासीके जे छै से हम सौराठ ग्रामीणके स्तरसँ हम आमन्त्रित करऽ जा रहल छियनि। आओर जहाँ तक मीडियाके छै, तऽ लगभग जे छै से सब के बजायल गेलै ने, जेनाकि प्रिंट मीडिया होइत आओर डिजिटल मीडिया, दुनूके बजायल गेलै ने आओर बहुत सारा लगातार कवर कऽ रहल छथि। काल्हिओ आयल रहए, परसुओ शामोमे लगातार भए रहल छै। ई चीज कवर छै, चूँकि ई बहुत बड़का आयोजन छै। जेनाकि अहाँ सब देख सकै छियै जे माटि ताटि जे छै से भऽ रहल छै। लगभग एक महीनासँ से माटि ताटिके चलाइके, ओकर कुटाइके भऽ रहल छलैया आओर पूरा आइके डेटमे तऽ पूरा तैयारी पूरा कम्प्लीट छै लगभग लगभग। जे छोट मोट छै, आब ओ राति तकमे जे छै से पूरा भऽ जेतै। भोरमे 4 बजेसँ एहिमे जे छै से माटिके सानैके, ताहिके बाद ओकर बनाबैके जे प्रक्रिया छै से शुरू भऽ जेतै। 8, अनुमान छै जे 8, 8:15 तक जे छै से पंडीजी सब बैस जेता आओर पार्थिव लिंग शिव पूजा जे छै से आरम्भ भऽ जायत। अनुमान छै जे 5-6 बजे तक साँझमे सम्पन्न भऽ जेतै। ताहिके बाद जे छै से महाआरती हैत। धन्यवाद। जेनाकि हम सब पता के लिए गोपाल जी सँ और नितेश जी सँ कि प्रिपरेशन के की हाल चाल छै, तऽ प्रिपरेशन पूरा कंप्लीट अछि। अहाँ सब ज्यादा से ज्यादा संख्या में आओ और इस सभा के महायज्ञ के संपन्न बनाओ। 1.25 करोड़, I don't think कि इंडिया में कतौ बहुत सवा पहिल बेर, पहिल बेर करोड़ महादेव के बहुत एक साथ पूजा भेल छै। तऽ ई पहिल बेर विश्व में पहिल बेर 1.25 करोड़ महादेव के पूजा सौराठ सभागाछी में भऽ रहल छै। जते भी महादेव के भक्त छी, जे भी भक्त छी, जे भी भगवान के पूजै छी, एक बेर एकर एतऽ आउ जरूर, ज्यादा से ज्यादा संख्या में आउ और ई यज्ञ के सफल बनाउ। बाकी अहाँ सबके हम एतऽ के पंडाल देखाबै छी। प्रिपरेशन के पूरा व्यवस्था छै, पूरा कंप्लीट छै, रहऽ तहऽ के कोनो दिक्कत नहि हैत। हाँ, पूरा मतलब भंडारा छै, व्यवस्था भंडारा पूरा तंडारा टाइट के छै, सब खाना पीना भंडारा सब कुछ अहाँके भेटत। तऽ ज्यादा से ज्यादा संख्या में आउ और ई सभा के सफल बनाउ। और बाकी अहाँके हम एतऽ के पंडाल के केना की दिख रहल छै, अहाँके पीछा अहाँके पंडाल देखाइत हैत। बाकी अहाँके पंडाल देखाबै छी। और अलग हर पंडाल के सामने यज्ञ के व्यवस्था कयल जाइ छै, कयल गेल छै, तऽ यज्ञ ओतऽ हेतै। और हरेक अलग अलग पंडाल अलग अलग गाँव के लेल बनल छै। एस्टिमेट जेना कि नितेश जी हमरा बतेला, अहाँ सबके बतेला कि लगभग 1 लाख प्लस लोग आबि रहल छै, तऽ ओहिके हिसाबसँ व्यवस्था पूरा कंप्लीट छै। और बाकी पंडाल देखै छियै, यहाँ देख सकै छियै पंडाल एकदम बेहतरीन पंडाल बनायल छै और एकदम विशाल विशाल अहाँके देखाइमे आयत कि पूरा पूरा एक तऽ सभागाछी बहुत पैघ छै। और ओ और एतऽसँ लऽ कऽ अहाँके मंदिर ई देख रहल छियै, बाबा के मंदिर छै और भोलेनाथ के मंदिर छै। और ओतऽसँ अहाँके पूरा लास्ट तक पंडाल देखाई में आबैत हैत, जते रेड देखा रहल है ओ पंडाल छै। और हर पंडाल के सामने अलग अलग जे भी अहाँके देखियौ, सेक्शन बनायल छै पंडाल में। और हर सेक्शन में एक जगह, एक जगह के, एक जगह, एक विलेज के, एक गांव के लोग एता बैसता। और हर सेक्शन के सामने ये हवन कुंड बनायल गेल छै। पूजा भेला के बाद हवन हेतै, तऽ ओहिके लेल हर पंडाल के सामने हवन कुंड बनायल गेल छै। बाकी पंडाल बेमिसाल बनल है, बेहतरीन बनल है, नज़ारा बहुत ही बेहतरीन, व्यवस्था पूरा बेहतरीन अछि। और देश्वरनाथ महादेव के मंदिर अहाँके देखेने छलहुँ पहिलका ब्लॉग में। आ बाकी के प्रिपरेशन देखियौ, दुनू बगल पंडाल लागल अछि। आ जेना हम बतेलहुँ अलग अलग सेक्शन बनायल छै पंडाल में, हर एक सेक्शन के सामने हवन कुंड के व्यवस्था कयल गेल छै, से पूजा के बाद जे हवन हेतै ओहिके लेल व्यवस्था छै। और हरेक अहाँके पंडाल के सेक्शन के सामने अहाँ देखने हेबै हवन कुंड। एस्टिमेट कते कते मतलब हवन कुंड बनल छै? 110 से ज्यादा छै, 110 बनल है। तकर बाद फेरो जे छै से किछु बढ़लै गाँव, तऽ लगभग 15 तक शायद छै, 115 तक। मतलब 115 हवन कुंड के मतलब छै 115 गाँव के आदमी आबि रहल छै। ई पंडा ई छै, मंडप छै, यज्ञ भेलै 2004। ई यज्ञ वाला अहाँके मंडप पहिलका ब्लॉग में देखेने छलहुँ, एतऽ यज्ञ होइ छै। सौराठ गांव के युवा गांव पूरा तरह से लागल अछि प्रिपरेशन में। सौराठ गाम के सब जते आसपास के जते कार्यकर्ता अछि ओ सब अपन एतऽ पूरा पूरा गांव के हमर दोस्त जे किछु काम नहि करै छथि, खाली एक दूसरे के टांग घिचऽ के काम करै छथि। ई कुआं अहाँके पहिले देखेने छलहुँ, कुआं के भी बहुत बढ़िया तरह से सजायल गेल छै। ई सब जने मिलकर गंगा जल अलग अलग बोतल में ज़्यादा से ज़्यादा संख्या में भरि रहल अछि, कियाकि जे शिवलिंग बनत ओ गंगा जल के पानी में ही बनत। शिवलिंग के जे माटि सनेते ओ गंगा जल के पानि यूज कऽ कऽ सनेते स जे बहुत प्रचुर मात्रा में गंगा जल मंगवायल गेल अछि। अहाँके टैंकर देखाबै छी, पूरा एगो टैंकर भरि कऽ गंगा जल आयल छै। तऽ ई रहल अहाँके टैंकर, देख सकै छी में पूरा पूरा से पूरा भरल गंगा जल छै। ई देखियौ, ई रंगमंच कहि सकै छियै बनल अछि। राति में एकटा कलाकार आबि रहल अछि। अहाँ सबके पता हैत नाम, की नाम छै दोस्त? शंभू शेखर जी। शंभू शेखर जी, हाँ, कवि जे छथि, अहाँ मीडिया पर, सोशल मीडिया पर बड फेमस छै, अहाँ सबके पता हैत। तऽ ई रंगमंच बनल अछि अलग अलग कलाकार के लेल, अलग अलग कलाकार आयत अहाँ सबके मनोरंजन करै लए। आसपास के जते भी युवा छै पूरा तन मन धन से लागल अछि एतऽ के प्रिपरेशन लए। तऽ ज्यादा से ज्यादा संख्या में आउ, एकर सफल जबरदस्त व्यवस्था, कियाकि अलग अलग जगह सीसीटीवी कैमरा भी लागल अछि आओर ओ अहाँके जैसा अहाँके सिक्योरिटीके बड़ा तगड़ा व्यवस्था भी छै। शिव समा रहे मुझ में और मैं शून्य हो रहा हूँ। शिव समा रहे मुझ ई अहाँके एंट्री गेट भेल। तऽ अहाँ सब एतऽके कवरेज देखलियै। प्रिपरेशन बड़ा कम्प्लीट छै, तऽ ज़्यादासँ ज़्यादा संख्यामे आउ आओर ई महायज्ञके सम्पन्न बनाउ। बाँकी एतऽके ब्लॉगके एतै के एतै खतम करै छी। काल्हि फेरसँ ब्लॉग डालब आओर पूरा पूजाके पूरा जते भी पूजा आओर यज्ञ रहतै, ओकर अहाँके कवरेज देखायब।